प्रणाम सब गोटे के, हम अंजू मिश्रा आइ अहाँ सबके बीच पाबनि तिहार से संबंधित सरस्वती पूजा के जानकारी लऽ कऽ उपस्थित छी। कोशिश करै छी अहाँ सबके लेल यूजफुल हैत। तऽ चलू जानै छी एहि साल सरस्वती पूजा कहिया छै। माघ महीना के शुक्ल पक्ष के पंचमी तिथि के सरस्वती पूजा मनायल जाइत अछि। मिथिला मे घर-घर मे पूजा कयल जाइत अछि। खास कऽ कऽ विद्यालय, महाविद्यालय, पुस्तकालय आओर छात्रावास सब मे यथाविभव पूजा कयल जाइत अछि। आइ के दिन से बसंत के सेहो आगमन मानल जाइत अछि। आइ सँ बसंत राग यानी फग गीत गायल जाइत अछि, जे फागुन के पूर्णिमा तक चलैत अछि। आइ के दिन देवी देवता के अबीर सेहो चढ़ायल जाइत अछि। आइ के दिन देवी देवता के अबीर चढ़ेला के बाद तखन मित्र मंडली मे अबीर सेहो लगायल जाइत अछि। मिथिला मे गृहस्थ लोकनि सब हरक पूजा कऽ कऽ हर के ठाढ़ करैत छथि। आइ के दिन मुख्यतः छात्र सब के लेल विशेष महत्व मानल गेल हँ। ओ सब माटि के सरस्वती माता के प्रतिमा बैसा कऽ हर्ष उल्लास के साथ पूजा अर्चना करैत छथि। सरस्वती के वाणी, बुद्धि, विद्या के देवी मानल गेल हँ। विद्यार्थी जाहिठाम पूजा करैत छथि ओहिठाम अपन किताब, कापी, पेन राखैत छथि आओर विसर्जन भेला पर पढ़ैत छथि। लोकक एहन धारणा छै जे एहि तरहे केला सँ सरस्वती माता खूब विद्या दैत छथिन आओर एहि पूजा के प्रसाद मे बैर, केसौर, गाजर, गेहूं के चूर्ण, बुनिया आदि विशेष महत्व मानल गेल अछि। सरस्वती के संगीत के देवी सेहो मानल गेल हँ। हिनका पूजा केला सँ वाणी, बुद्धि आओर विद्या मे वृद्धि मानल गेल हँ। एहि तरहे सरस्वती पूजा मनायल जाइत यऽ। एहि साल 3 फरवरी सोमवार के मनायल जायत तऽ हम अपन जानकारी अहाँ सबसँ साझा केलहुँ। फेर मिलै छी अगिला नया वीडियो मे, ताबत तक जय मिथिला, जय मैथिली।